अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। कते लोक कहै छथिन जे प्रेगनेन्ट छी, चाहे बच्चा छनि पेटमे, से खोँइछ नहि भरथिन। आब हर साल भरै छथिन तऽ किनकोसँ भरबा लेथिन। दू जान छथिन तऽ ओ अपने खोँइछ नहि भरै छथिन। अहाँ सब साल भरै छी तऽ अहाँ किनको दियौन, सब चीज ओरिया कऽ जे खोँइछ भरऽ जाइ छथिन हुनका सब चीज ओरिया कऽ दियौन, ओ अहाँके नामसँ खोँइछ भरि देती। नहि तऽ अहाँके बच्चा छै पेटमे तऽ लोक दर्शनो करऽ लए लोक नहि जाइ छै, लेकिन आब तऽ जाइ छै, लेकिन खोँइछ भरऽ लए हम अहाँके नहि कहब। दर्शन करब बच्चा अइ पेटमे तऽ अहाँ नौमीके जाउ दर्शन करऽ माता नवदुर्गाके, आ नहि तऽ अष्टमीके जाउ, सतमीके नहि जायब, बलि प्रदान होइ छै। ओना तऽ अष्टमियो नौमीके लोक बलि प्रदान करै छै, लेकिन नौमीके जायब विशेष रूपसँ, अष्टमीके जायब दर्शन करऽ लए बच्चा अइ पेटमे तऽ दोसरसँ अहाँ खोँइछ भरबा सकै छी, अपने खोँइछ नहि भरब। तऽ एहि वीडियोमे इएह छलऽ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।